नमस्कार, समदिया डॉट कॉम देख रहल छी अपने लोकनि। बिहार कोरोना अपडेट के संग हम छी अक्षय। एखन के सबसँ बड़का खबर सामने आबि रहल अछि जे बिहारक मधुबनी जिला में 13 गोट नव कोरोना पॉजिटिव मरीज सामने आयल अछि, जकर जानकारी मधुबनीक जिलाधिकारी नीलेश रामचंद्र देवरे अपन ट्विटर हैंडल पर ट्वीट करैत देलनि अछि। जिलाधिकारी रामचंद्र देवरे अपन ट्वीट में कहलनि अछि जे मधुबनी में 13 गोट नव कोरोना मरीज सामने आयल अछि, जकर विस्तृत जानकारी शीघ्र देल जायत। तऽ अपने लोकनि के जानकारी कराबी जे मधुबनी में 5 गोट कोरोना पॉजिटिव पहले से छल और आब 13 गोट कोरोना पॉजिटिव मामला सोझा अयलाक के बाद मधुबनी में कोरोना पॉजिटिव के आंकड़ा 18 पर पहुंच गेल अछि। तऽ एखन के सबसँ बड़का खबर ई जे मधुबनी में 13 गोट नव कोरोना पॉजिटिव मामला सोझा आयल अछि, जकर जानकारी मधुबनीक जिलाधिकारी नीलेश रामचंद्र देवरे अपन ट्विटर हैंडल पर देलनि। संगहि बिहार में कोरोना पॉजिटिव के आंकड़ा 450 अर्थात 450 के पार पहुंच गेल अछि। देखैत रहू समदिया डॉट कॉम।